चूरे तथा वन जंगल संरक्षण अभियान रिले अनशन स्थगित केलक अछि। अभियान जनकपुरधाम में जारी रखने रिले अनशन मंगलदिन 28म दिन में स्थगित केलक अछि। यद्यपि आंदोलन के आओर कार्यक्रम सब जारी रखबाक अभियान के संयोजक सुनील कुमार यादव जानकारी देलनि। अभियान भादो 1 गते सँ तेसर चरण के आंदोलन करऽ जा रहल हुनक कहब छलनि। सुनल छै तऽ अब एहि आन्दोलनके थप आन्दोलनमे ऊर्जा प्रदान करैके लेल ई आठो जिलासँ हमसभ आन्दोलनके घोषणा कयले छी जे 1 गते से आन्दोलन अहाँके आठो जिलामे काल्हिसँ शुरू छै। ओ आन्दोलनमे दू चरणक आन्दोलन सँ संघीय प्रदेश सरकार के सरकार माग सुनवाई नहि केने कहैत अभियान तेसर चरण के आन्दोलन घोषणा केने अछि। आन्दोलन के कार्यक्रम अनुसार भादो 1 गते मध्य प्रदेश के आठो जिला प्रशासन कार्यालय आगा 1 घंटा आ ज्ञापन पत्र बुझेबाक, भादो 2, 5, 6 आ 7 गते सेहो आठो जिला प्रशासन आगा धरना देबाक, भादो 8 गते आठो जिलाक सदरमुकाम में 3 तह के सरकार विरुद्ध प्रदर्शन करबाक तथा कोण सभा करबाक, भादो 9 गते मध्य प्रदेश के मुख्यमंत्री कार्यालय आगा मुख्यमंत्री के पुतला दहन करबाक आ कार्यालय में ताला लगेबाक अभियान जनौलक अछि। ओ सब चूरे वन जंगल संरक्षण आ भूमिहीन सुकुम्बासी तथा व्यवस्थित बसोबासी के हक अधिकार के लेल आंदोलन करैत आबि रहल अछि।